नबका पाहुन एथुन रंग बिरंग के चीज खेथुन जब तक रहथुन हमरा घर पर स्वागत करा पड़तै रसगुल्ला लाबा पड़तै दही हमरा लाबा पड़तै कि मछली लाबा पड़तै कि मुर्गा खुआबा पड़तै। बौआ झूना लाल चारो। ओ बाबू की बात? बौआ हम तोरे नंगियलियौ हन, की करे छ अखन? हमरा तऽ बुझले छ दोकान चलबै के छै। हैं भोरे भोर तू आबि के और माथा खराब करे छ। रे हारा शंख रे, रे हम किछु खाइ दुआरे नहि एलियौ हन दोकान पर रे। हमर कहै के मतलब ई छौ कि आइ नवका पाहुन आबि रहल छथुन। हाँ। तो ओकरा आगत भागत के लेल तऽ किछु ने किछु चाही ने रौ। तऽ बढ़िया जे तोरा खान पियन हेबाक चाही। खान पियन बढ़िया हेबाक चाही, एहिमे नहि कमी हेबाक चाही। अहाँ तऽ की कहब? कहलियौ बौआ। हाँ हाँ। कि 1000 रुपैआ लाबऽ न, लाबऽ न, पाहुन लए नीक नुकुत सब लऽ जेबै खरीद के एनहे से आ जाके देबै कनिया के, अपन बनेतै। ठीक छै बाबू, दै छियौ तोरा, रुक। लाबऽ लाउ। हे ले, 1000 रुपैआ छै, लाबऽ। अहाँ आ कहलियै बौआ। हाँ हाँ। ए अपने दोकान में ठंडा सब हक, ठंडा सब लेने आई ह। अच्छा ठीक छै, हम ई ठंडा लऽ लेबै। हाँ आ ये दोकान सबेर सकाल बढ़ा लिअ, चलि अइहऽ तू घर अच्छा पर। ठीक छै, हम सबेरे सकाल बढ़ा के आबि जेबो, जा। नहि तऽ पाहुन एथुन तऽ तोरा खोजतौ। हाँ हाँ हाँ, जा जा। आ कहतै कि देख हम घर पर एलहुँ आ साला साहब या दोकाने पर, ताहि दुआरे जल्दी चलि अइहऽ अच्छा, सबेरे ठीक छै, सकाल। जा। हट। बाबुओ छै ने से सब दोकानदारिये के समय आबि गेलै हन। आ सुंदर से बना दहक, बुझलहक? आ खिज्जा मुर्गा देलहक न हौ? हाँ, किया कि सीज जाय के चाही आ नहीं सीते किया हमर नवका जमे आबि रहल ये। अच्छा, बड नीक मुर्गा ये। हाँ हाँ, कनि सुंदर से बन। क्या गो रुपया भेलो? 200। 200 रुपया ले लाबा आ पैसा लाबा। हाँ चला, हम चलै छियै, आब जाइ छियै मुर्गा लऽ कऽ। अपना पुतोहके कहबै सुंदर से एकरा बढ़िआँ से बना दियौ, पाहुन एथुन तऽ अपन खेतै। ननदोसी आबै छै ससुरारी, हुनका भरि छिटा पढ़बै हम गारी। धोती पहिरिए तैता धोती फाड़ि देबै, शर्ट पहिरिए तैता शर्ट फाड़ि देबै, छिन लेबै आगा सथारी। ननदोसी के पढ़बै हम गारी। ननदोसी आबै छै ससुरारी, हुनका भरि भरि छिटा पढ़बै हम गारी। ओए नाचा गान तू सब करबा ह? नाचा गान करबा ह? बाबूजी आबि गेलखिन। आय आय अपना घर में सर कुटुम एथुन आय, आ तब जाके तू सब जे नाच गान में लागल छहक आय, आगे की तैयारी करे के छै नहीं करे के छै ओहि सब में तोरा सबके दिमाग नहीं लगै छौ। बाबूजी आइ पहिल बेर आबै छथिन पाहुन घर, ओहिके चलते हम सब तैयार यार भऽ गेल छियै। नहीं हेतै तब ने पाहुन कते हमर साली आ सरोजनी कते सुंदर लगै छै। बुझ बुझक हाय हाय सुंदरते देखथुन पाहुन कि खाना पीना के तैयारी हेबाक चाही बढ़िया जकाँ। कथी सब बनतै बाबूजी? आइ ला ला हैया ले, हम चौक पर से मुर्गा लऽ के एलियै। लबा लबा लबा, मुर्गा लेलखिन हँ। बर्तन लबा जा चल गाय। ए केस पर फतिंगा सब लटकल छौ। हाँ, एकरा हटा ना गई। बाबू फतिंगा नहीं है, छोटका वाला कोकरा है। कोकरा? हाँ। बुझक अब खेती में से आवे लगले माथो आर पर। बाबूजी, बुझक, हम की बाबूजी जाने। लाबा लाबा था मुर्गा लेके एलखिन तऽ। आई के उजला सुंदर से बनैया, एहन भूजल दिया, एहन भूजल दिया हाँ। जे पाहुन खेथुन नवका पाहुन तऽ कहतै हाँ के मुर्गा बनलै। टेंशन नहीं लेथिन बाबूजी, हिनकर दामाद है ना तऽ हमरा नहीं दोष दिए, खूब नीक से हम बनाबै। हे ला ला दाइ ला हे धोइ छियै। देखियौ आ रसगुल्ला के डब्बा से लऽ लेलियै हन। बढ़िया कलखिन हन, सब चीज के लाने लियलखिन हन, एके बेरी ओरिया के रखू ने दाइ, दही के डब्बा से लऽ लेलहुँ हन, बुझलहुँ? हाँ। हमरा एगो काज यऽ हे पाहुन के पाँचो टू कपड़ा से देबै ने यै। हाँ तऽ केना नहि देथिन, पहिला पहिला बेर अबै छथिन तऽ आँय, पाहुन के देथिन, दाइ के देथिन, आँय, सब कुछ के कपड़ा लत्ता नहीं देथिन, ओकर सासुर के लोग सब कथी कहतै? उएह न आँय, पाइ तऽ नहि यऽ, 1000 रुपैआ तऽ एखन गेल छलियै छौड़ा से मांगै लए चौक पर, दोकान पर से मांगि के लेलियै हन, तब हैया मुर्गा आनलियै, मिठाई सब लेलियै हन, दही सब के डिब्बा तऽ लेलियै। औरो ने बेसी कला पैसा मांगि लेलखिन हँ आँय? अच्छा छौड़ा के कहलियै आबै है ने? आबै छथिन। हाँ आबै, कहलियै दोकान बढ़ा ले, चलि आ सबेर सकाल पाहुन एथुन। बनाबै एम्हर आउ ओम्हर जाइ छियै, देखै छियै एक खिल्ली पान हेतै तऽ पाहुन ला चौक पर सब ठीक है, ठीक है, जाइ छी। नेने आबै छी, ओम्हरे से एम्हरे एम्हरे मे छी, कोना जरूरी पड़त हमरा कहब। हाँ, एहि कहबै। सामान के ओरिया के राखि दिह। कहली दाइ। हम आबै बाबू छी। हौ, सुन ने, हम कथी कहै छियै? की कहै छै? हे दीव लग के है एगो के मार बस धैले थोपी हम मुँह घुमा देबो। दियो लै है, ट्यू लै है, कथी होइ छै ई सब? पिए नहीं तऽ ठंडा रहै है। जो जो ओने के हम अखन तोरा माथा ध्यान- गरदा लिया, ठंडा पिए ला जाया, ठंडा पिए ला आबै छी हम। जा कहा लेली आँच जोड़ू ना हम। हाँ, हम मुर्गा धोइ ले अबै छी। जब जल्दी से नहीं हाली हाली बनाबे के है न तऽ पाहुन चलि अतै तऽ फिर लेट भऽ जेतै। नहि अथी तऽ हँसी मजाक करे में टाइम पास भऽ जेतै। अरे पहिल पहिल बेर ससुरारी जाइ छी आ सरहोजनी केने छल फोन। पहिल पहिल बेर ससुरारी जाइ छी, सरहोजनी केने छल फोन। आ छोटकी साली कहै छल कि लागै नहि ये जीजा मन। चलू चलू कुसुम, भऽ जेतै देर यै। आ चलू चलू कुसुम, आ भऽ जेतै देर यै। गे माय, गे माय ये, अपने दुनू प्राणी कते सुंदर लागे छै ये। केना ने लगबै? बियाह के बाद तऽ एनाहिते दुल्हन खिलै छै। कुमारि में जे अहाँके मुँह छल आ बियाह के बाद दुनू में तऽ अंतर हेतै ने। से तऽ है, लेकिन हमर भौजी आ हमर बहिनिया नंदिनी देखतै तऽ बड खुशी होतै ये। अहाँके छोटकी बहिन नंदिनी कहै छलै, कहै छलै कि जीजाजी, हँ, कखन एबै, कखन एबै? हम कहलियै बुझहक, बसो के टाइम हेतै तब ने एबै। आब एतऽसँ लऽ कऽ अहाँके गाँव तक पैरे जाय पड़तै। ये हमरा बड लाज लगैया, हमरा गांव के लोग सब देखते तऽ कथी कहते? पगली कहि के नहि तऽ एहिमे लाज के की बात छै? हैं, लाज किया हैत? लाज हमरा यही लागे होइया कि उ सब हमरा कुमारे में देखले छलै ने, आ बियाह के बाद देखती तऽ कथी बदलिए गेली पूरा। चलू ने। चलू। एहन दिन दोबारा थोड़े आबै छै। हैं, हमहूँ विवाह के बाद पहिला बेर जा रहल छी अहाँके गाँव। हमरा ई बुझाइए कि ओतऽ मान स्वागत कते हेतै, कते हेतै, कियाकि नवका जमाय भेलियै ने। हाँ ये मान स्वागत अहाँके होबे करत, केला कि हमरा भौजी के अहाँ दुलारे छियै ने। बाप रे, लेकिन बड़ा मोन लगतै आइ। हाँ। गे माय, गे माय, पाहुन आबि रहल छथिन। हम कहै छियै हाली हाली खाना पीना बनि जेतै न तऽ बाबू अथिन तऽ बोले लगतै। आ एकरा ने देख, मेकअप पर मेकअप कर रहल है, जेना बुझाइ छै कि हिनके भतार अबै छै। ये जीजा जी अभी तऽ तैयारे ने होय है, अहाँके कथी होइया? हम कहाँ तैयार भेली? हम तऽ उहे साड़ी उड़ी पहिरने छियै, मार लोल लिपस्टिक लगन छै, मार टिकुली सट, मार केस के 10 बेर के झाड़ै छी। तऽ अहाँ बुढ़िया भऽ गेली ने तऽ हम मेकअप केना करब? हाँ ये हम बुढ़िया भऽ गेलियै। अखन ये लिपस्टिक मारि लेबै ने आ ब्लडर बनि जेबै, तखने 10 गो छड़ा पूछते आगे पीछे दो। गदाई गदाई चलै हम। नंदिनी भाभी, दीदी, भौजी। गदाई गदाई आ गेलियै ये, का गेलियै? घुमाइ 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 घुमाइ। हाँ, सब आदमी ओकरे से मिलिए, हमरा से कहाँ कोई मिले? की ये सर हो जी मारबै? एने सुन, एने आँय? सुन, अहाँके तऽ हम एहन ए, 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 खाली सरोजनी से मिलू आ साली से केला जा जा जा, ए हे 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 हे, I love you साली जी, I love you. I love you too जीजा जी। बाप रे बाप, आइए सरहोजनी जी। साइड तऽ हमर जुआन भेल जाइ छै ये। बियाह करा दियौ ने। हो साली जब से हुई जुआन, जीजा के बन गई जान। एक एक गो दिलबा, तीन तीन गो जान। हाँ भाई, गाना ताना छोड़ू, गर्मी बड़ छै, हम जाइ छी आराम करब, जे छै से कनी हवा तवा के व्यवस्था और करू। रानी जीजाजी, आब काम होतै, चलू ने। ये काम? नवका पाहुन से काम करेबै? तो साला काम नहीं करबै तऽ की बैठ के आराम करबै? आइए ससुराल ये, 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 जा जा जा। बैस बैस। बुझक, एता बुझक, पर बुझक। ई चूल्ही नंग में कोना बैसा देलियै ये? चूल्ही लग में नहीं देखै छियै, पर कथी सब रखल मरबै छै? लोक देखते तऽ की कहते जे पहिल बेर बियाह के बाद ससुरारि गेलै हन आ ससुरारि में चूल्ही नंग बैसल छै और पाहुन सब जे छै से खाना बनवा रहल छै। हम बनैये खाना? हाँ, हम सब तऽ बना के अहाँके खुएबे करब। आइ तऽ अहाँ के हक के चाही ने हमरा कोनो सबके बात बना नहि के साइड के आइ जे छै से खूब बढ़िया से चिकन चिल्ली खो बना के खुआबै छियै। ठीक है जीजाजी, बनैयो ना। अरे मुर्गा हम मसलम बनाएगा बलम बलम। लाओ तेल दियो, तेल दियो। तेल दिया भौजी ये। अरे अपने हाथ से हमरे दियो ना। भरसोबे रखने छलू हंस, अहाँ सबके बुझाइया नहि अबैया बनबो। देखियो सबसँ पहिले तेल देल जाइ छै। हाँ दए दियो बहन, ससुरे के कोटा में से जा ए रहल है। ए कोनो हमरा किछु ससुर करऽ के के नहि, साला जी के कोटा में से जाइ छै। हाँ बुझक बुझक। एहिके बाद दियो इम्हर जे छै से या प्याज एतबे कटलियन, प्याज आओर नहि कटबै। यो पाहुन अहाँ कहबै तऽ एगो बोरे काटि कऽ धऽ देबै हम। लिअ। कते प्याज लिउ लिउ, काटि काटि कऽ ए दियौ। बुझ बुझ, एते नहि देबै, एते नहि देबै, दू चारि गो एकरा राखू उम्हर। ए देख तऽ बुझहक बुझहक, ससुरारि में कोन कोन काज करबाबैया हमरा सँ, कोन कोन काज कराबैया आब। हाँ? आ एगो बात, हाँ। अहाँ हमरा से जब पूछै छियै हाँ। तऽ अपने भेलै कि नहि आमदनी? बुझहक, देख केहन बात कहै छै। अखन 4 दिन बियाह के नहि भेलै, अखने आमदनी हेतै? अरे लोक के तऽ कोबर राति में भऽ जाइ छै। बुझहक तऽ अखन चारि लोक दिन भऽ गेलै। अखन लोक खेतै खेलेतै कि अखन जे छै से आमदनी जेतै करै लेल? आँय सुनै छलियै भरे गामे सोर छै यौ पाहुन। हाँ। सुनै छलियै भऽ गेलै। भरे गाँवमे सोर छै यौ पाहुन, अहाँके बहिनी छिनारी छै यौ देखो, पाहुन। काजो कराओ आ गरिएबो करू अहाँ। अहाँके बहिनी छिनारी छै यौ किया नंदिनी होय ठीके भौजी ने कहलियै? बुझहक। सुनै छलियै यौ पाहुन कोठा पर कोठलिया, सुनै छलहुँ यौ पाहुन कोठा पर कोठलिया, आँय? बोरे बोरे एलहुँ पाहुन, एलहुँ नहि सफारी से। सफारी गोरे सँ गोरे। सफारी ससुर हमरा देन छला जे हम सफारी से अइतहुँ। यौ जते हमरा सबके भेल ओते दान दहेज देली। हाँ। हाँ, आब ने कोई एते सुंदर जे ननद देलियै से सफारी से कम छै? ए, से तऽ बेचारी देखै छियै घामे घाम भऽ गेलै ये। जाउ ने जे छै से घर में बहिन से बतियाउ ने। चल नंदिनी। हमरा तऽ देखै छियै झेले है ई। अयो घर में राखो छोड़ि दियौ। आय हाय आबै छियै साली जी। पाहुन हाँ तऽ हमर ननद मानदान करैया कि ना? मानदान की करत बेचारी, जे छै से जहिया से एतऽ से गेल नया नया जगह गेलै, अबूह लगै छै ससुरारि। हमरा एगो काज रहत तब ने, एक सए काज यऽ, एक पैर एम्हर तऽ एक पैर ओम्हर। बुझहक बुझहक, नवका पाहुन से देखक हवे खाना बनबा रहल छै। बाबूजी गोर लगै छियन। नीके रहू, नीके रहू पाहुन। देखै छथिन चूल्ही लग बैसा देलकन पुतोहु हिनकर। आ हिरौ बा है है एने एने कथी कहै छथिन? आँ? तू जे नवका पाहुन के बैठा देलक चूल्हा लग मुर्गा भुजै ले, तोरा की भेल छलौ? आँय? हाथ में लुल्ली धऽ लेने छलौ। हंसी मजाक करै छियै, खाना नहि बनबै है छी चुप। पाहुन से। हंसी हाँ मजाक आब बनती ने। नवका पाहुन से लोग खाना बनबेतै? तऽ ले जाथिन आ ये उठा ये के। लै हम नाश्ता दैतियै, चाय बना के दैतियै, से नहि देलियै, अहाँ चूल्हा लग बैठा देलियै मुर्गा भुजै ले। अच्छा कोई बात नहीं, ले जाथिन नाश्ता पानी करेथिन ताले हम बना लेबन। तऽ हंसी मजाक में बैठा ये। पाहुन। ए, उठू उठू पाहुन। गोर लगै छियन। नीके रहू, नीके रहू। आहा। आउ आब देखा तऽ पाहुन लहा लोट भऽ गेलै पसेना। की कहै छथिन, एते गर्मी छै ताहिमे हिनकर पुतोहु आ हिनकर छोटकी बेटी हमरा चूल्हा लग में बैसा देलकन। आब की कहिए, सरहोजनी छै, साइर छै, तऽ बात केना कटिए? ताहि दुआरे जे छै से आओर सब बढ़िआँ? बढ़िआँ छी, नीके नीके एलहुँ ने पाहुन? हँ, आब जे छै से आब ओहिमे कोनो दिक्कत? हिनकर बेटी के मन छलै हन कि जे हम जाय भेट। हम कहलियै कोई बात नहीं है कुसुम, चलो चलो जो है सो मम्मी। नहीं, बढ़िया केलहुँ, बढ़िया केलहुँ। भाभी से मिल लेना, सिस्टर से मिल लेना, पापा से मिल लेना, भैया से मिल लेना। नहीं पाहुन, बढ़िया केलिए, दाई के नेने एलिए घुमा फिरा। दीदी, आइ गे दीदी। हाँ। तोरा ससुरा में लाज नहीं लगी छलौ? धक पगली, ससुरा में लाज नहीं लगती ता? आइ गे दीदी, तोहर देवर सब? गए हमर देव सब तऽ भरि दिन हमरे लगन रहैत रहले। आइ गे दीदी, तोरा जीजाजी मानैत रहौ? तऽ मानते ना जीजाजी तोहर गई, हमरा से बियाह कैले तऽ हमरा नहीं मानती तऽ तोरा मानता? हमरा केला मानतो, तोरा मानतो गे। आई गई। हाँ। तू ई सब बात पूछे छी, तोरा बियाह करे के मन है? नहीं गे दीदी, नहीं तो पूछ देलु गे। बाप रे बा, दुनू बहिन जे एकदम पूरा पेटक बात सब बतिया रहल छै। किए साली जी? हाँ जीजाजी। अरे वाह, हम एलियै तऽ चुप भऽ गेलै दुनू। कहाँ आँय? चुपल छियै अहाँ दुनू गोरा मजाक करू, हम जाइ छी तले भौजी जो हाथ बटा देबै। गे तू बैठ रह। जाइ छी के कैला डर लागै छ आय जाइ छु के ताले तो दुनू गोरा मजाक गे दीदी तब साली जी हाँ जीजाजी तब बॉयफ्रेंड सब कहाँ क्या गो ये बॉयफ्रेंड ये को गो ना है ई बात विश्वासे नहीं कऽ सकै छी आइ काल्हि के लड़की सब कहै बॉयफ्रेंड नहीं ये ई बाते नहीं मानि सकै छी हम हमरा तो नहीं बॉयफ्रेंड अच्छा नहीं है तो एगो काम करू ने कौन काम हमरे से बियाह कऽ लियो ए अरे एगो बहिन घर में ये है दूसरो बहिन रहते अपन हमने बियाह करब हमर दीदी छिते तै हमर दीदी तते सुंदर है से जीजा साली खूब हंसी मजाक कर लिया हाँ? ए, जा। खाना पीना नहीं खेबो सरोजनी जी अहीं के इंतजार छल किया साली से मन नहीं भरे की एगो I love you कहलिए कहले से नहीं कहलक हन ये भौजी कहू तो I love you कह कह है ए, हम- दीदी एते सुंदर से कहला में नहीं है एगो में आवाज है दोसर में बिछाना चाहिए एगो में तो साला सकबे नहीं करे ए, अच्छा अच्छा हमर सरोजनीये कहि देते I love you बहिनो के I love you कहै छै की से कहाँ गेलै हमर से हाँ? हमर से अभी ड्यूटी पर गेल छथिन ड्यूटी पर उहे पान दुकान पर हलियो बाबू हाँ बौआ सब चीज के व्यवस्था छै ने हाँ सब व्यवस्था छै एकदम टाइट व्यवस्था छै खूब खाओ यो दुल्हा खूब मोटाओ यो दुल्हा अपन चटकल चटकल गाल के फुलाओ यो दुल्हा अहाँ के बहिनी पूछत भैया दुबर छिकिया अहाँ के बहिनी पूछत भैया दुबर छिकिया अपना सरोज जी के नाम नहीं हंसाबियो दुल्हा अपन सरोज के कहा खाइयो नहि दै छथ पाहुन खाना खा रहल छथुन तऽ खाइ दियौ की ने साला साहेब बढ़िया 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 आहा और सब बढ़िया हाँ बढ़िया मिलही ना रहो मिलही ना ठीक से मिलही। लहरी के तीन गो पत्ता लहरी के तीन गो पत्ता तीनू का चनार है तीनू का चनार पहुना माँ के तीन गो बहनी तीनू है छिनार जा, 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 कि हम जन गाय दै छी। बहनी तीनू ओ। है छिनार ओ। एगो है करंडी खंडी ए, हे, एगो है ए। करंडी खंडी एगो बाहर खाल है एगो है मर्दाबा संगे सुतेला बेहाल हुर्रे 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 जे करै छह आँय, हुर्रे करे के समय छै अखन पाहुन खाना खा रहल छ तू ना तब यहाँ ने गाड़ि दै छह तू आँय, बाबूजी पहिले वाला हट जमाना जाओ। नहीं छै हमर पाहुन छथिन त किया ने मजाक ये नहीं नहीं क्या तो मजाक शीशे अहाँ में सब दोसर से ये नहीं के उछन्नर के लिए बड़े जाते हैं सबके हाँ, कबा छानि के लगा देलिए सब कहै छलै ये हन है ओहन है कन मौगी आना कऽ देलक ओना कऽ देलक हां त कत बरियाती में कबाछ लगाइए दै छै बरियाती तखन लगाइए दै छै कबाछ लगबै के एगो अथी होइ छै ने कि खाइते घड़ी समय लगा दै छलियै अहाँके लेकिन भौजाइ बड़ गारि पढ़ैया ए त गाछ पर त अहाँके आरती उतारत खा कऽ जे हम उठब तऽ बुझब हम की करब से की करबै खाय ला त एक बार पुछबे नहीं केलिए बुझब। सुट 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 खाइ जाइ छी चैन से खाइ दियौ ने अहाँ सब पाहुन हँ मुर्गा सिझल छै मुर्गा ठीक छै सीझल छै पूरा लेग पीस है की बाबूजी सब देलियै यहाँ कनिया की सब देलियै मुर्गा देलियै चावल देलियै आ ई सलाद छै सलाद बना देली रसगुल्ला जे आनने छलियै रसगुल्ला की केलियै घरे में रखबै रसगुल्ला घरे में छै बाबूजी बुझक बुझक ओय बहुते बहुते हे खाना बहुते रंग के भऽ गेलै अभी केना बहुत रंग के भऽ गेलै अभी तैयार खाइ के छै। हाँ हाँ बाप रे बा हे हे गर्मी के समय छै ने ए राखू कात में राखू हाँ, में लागल ये एते सामान जे आनलियै पाहुन दुआरे खा नहि दैया तते उछानर करैया ई सब कते तऽ खा लेलियै कते चैन खेबे से नहि नहीं खाइ दे पाहुन आलिया रसगुल्ला खाओ आ रसगुल्ला ये हे हे पांचे गो पीस ना, ना। अरे नहीं नहीं खा बेसी लिअ जी रसगुल्ला बाप रे मुर्गा एक डेढ़ किलो इम्हर दऽ देलखिन अरे इम्हर की दऽ भऽ देलखिन। गेलै आइ कौन खाउ के भेलै कौन के भेलै कौन खाओ खूब दबा के अरे केकरा लए हाँ। आनलियै ए दबा के खाओ के गिलास ला ने ढारि के नहि बुझक जे छै से बुझक गिलास ला ना ढारि के दे ना जूस ढारि के दी रियल जूस दी ला बाबू, दे पानी खा दू गिलास पीते पाहुन पियो ना यौ बुझा बुझा देखा देखा हे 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 भऽ गेलै अहाँ दुआरे हे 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 आ, खा जा यान आ, खा जा यान आ, नहि रसगुल्ला सब नहि खा रे है नीचे खाओ नहीं आहा, हे, हे। लिया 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 खूब खूब खाओ हे गरम गरम जिलेबी छने हाथ धोब हाथ धोब छनाइ छले हे हाथ धोब हाथ अच्छा हाथ धो लिअ दिन है पानि दै जाइ जाइ ना दिन पाहुन तखन तऽ पानि मांगि रहल छथुन कनिया हां बाबूजी कहलहुँ की पाहुन नहि रुकथुन नहीं रुकथुन नहि देखियौ, कहै दू छलै तीन कि दिन बाबूजी आबै छियनि आ भेंट घाट कऽ कऽ हम चलि जेबनि तऽ पाँचो टूट कपड़ा देबै ने पाहुन जेतै हाँ तऽ देथिन ना दाइ के साड़ियो दै पड़त सब चीज देबै। कहलहुँ की, हाँ। रंगला धोती जे है अपना ट्रंक में, हाँ हाँ, निकालू निकालू आ कुर्ता निकाल लेबै। हम तो कहले 2-3 दिन पाहुन रहथिन। नहीं नहीं हाँ, नहीं, ए। जाई के बिदागरी के तैयारी करू। अच्छा ठीक है। आब निकल। पाहुन, ए पाहुन ने सुनू ना। बैग समय जल्दी कपड़ा, 5:30 बजे के बस। 5 बजे केना जेबै यहाँ? आइ 2-3 दिन रहबै तब बाप रे, जाय। निकलबै ओतऽ जे छै सबटा काम सब पड़ले छै, बुझलियै? निकलि जेबै हमसब, फेर सब आबैत रहबै, फेर जहिया अहाँ इनका मोन हेतै तहिया एतै। अहाँ चला, दीदी के रह दियौ। आउ जे छै से, नहि नहि, बैग जे छै जल्दी सम्हार। आउ साला साहेब, इम्हर आउ। जल्दी कर आउ तब तक जे छै जल्दी से करू, घुमि ओने लेबै। के तैयारी करू। आउ, घुमै घुमि ला लेबै। घुमा दै। चल जल्दी ला, जल्दी ई सब का हटा। कनिया, अहाँके जे काज देलहुँ हन से काज करू, जे काज करू देलहुँ हन से काज करू। आ पाहुनके 5 टुक कपड़ा दऽ कऽ आ बिदागरी कऽ देबै नीके नीके। लियौ मिली लियौ सखी हे सहेलिया, सखी हे सहेलिया, आब सीता जाइ छै। कुसुम बेटी गे। चल चल, दुनू बस के देखलियै, टाइम भऽ गेलै, चल। कहलहुँ बिदागरी करैया जे छै 5:30 बजे बस छै, निकलबै आब हमसब। धोती डार लगा लिया। अरे धोती आब के पहिरै छै? लगा लिया ना डार। हम जब ये हन पहिल पहिल बेर सासु तऽ ई दाई की दाई तऽ चाही। आ बुझियौ आब धोती जे छै से डाँर लगैया। कनिया। हाँ बाबूजी। कोट पेंट के कपड़ा कतऽ है? बैगे में धो देलियै कोट पेट के कपड़ा। दऽ देलियै? हाँ, धो देलियै। धरू। गोर लागै छै भैया। निके रह, निके। गोर लागै छै बाबू। निके रहत आई, निके रह। गोर लागै छै बाबू। भगवान भगवती कहे सब मांग देবে, 121 करे। अच्छा। बाड़ी फुलबाड़ी सब बनेने रहे। बुझथुन। धरू ना, धरू दाई, ये ला। एकरा कनि पकड़ू, पकड़ू तऽ एकरा। कनिया, अहूँ दऽ दियौ ने पाहुन के गोर लगाय। हाँ, दे दे छी। दऽ दियौ ने। कारण पाहुन लेथिन जे इएह। हमरा जुड़ले पचले से हिनका देलियै। इएह मे धऽ देथिन। लेथिन। इएह मे धऽ। खुश छथिन ना? हाँ, खुश कोनो छियै। चीज के अथी नहीं ना दिक्कत? सियाई नहि देलकै, कोट पैंट के कपड़ा खाली सियाई जे अच्छा छै। पाहुन, हेतै हेतै। कोनो बात नहीं छै, देखिन पे फोन पर भेजबा कहाँ देबै। गेलौ? इम्हर आउ, इम्हर आउ ने। लाउ, इएह मे धऽ दियौ, रास्ता पेरा गिर जेतै, बस मे जेतै, ई हम राखू। धर। ओरिया के राखि लिअ, बान्हि लिअ। एकरा पकड़ू। लाउ, हम बान्हि दै छी। नीक से बांध देथुन बाबूजी। नहि नहि, हम पाहुन के अपने नहि बान्हि हम बान्हि अपने बान्हि लेब। नहि ओरिया नहि, के। एकरा भरि मुट्ठी पकड़ने है जेबै। अहाँ या लिअ पाहुन, पान खा लिअ। बुझियौ खोलि के दिन खोलि के। पान साला साहेब लऽ कऽ एलखिन हन। दोकान ठीक चलैया ने? ए, दोकान तऽ बढ़िया चलै मोन छै। लगा के काज करू। बैग लाउ, बैग लऽ कऽ सामान लऽ कऽ आगू बढ़ू, बढ़बै की? दाय। गलि पान। गेलै, भिजा देलकै ई छौड़ा। कथी कथी लेलियै हन एहिमे? मीठा पानी मीठा ने? पान छै, मीठा पान छै। तुलसी काला पत्ती सब नहि ने लेलियै? नहि नहि नहि। ठीक छै। सब नहि नहि। मीठा। सब कुछ। भूतल सुपारी छै ने? हँ, नारियल सब छै। आँ, नहि नहि, तब ठीक यऽ। हँ, चलू। खा लू, मुँह में चप लिया। अबैत जाइत रहब, ई नहि साफे अंटा देबै, बिसरि नहि जायब। बौआ, बैग लऽ के कनि पाहुन के छोड़ि दऽ आगाँ चौक पर। चल चल, बस पकड़ा गेल हँ। जा। बस पकड़ाइए कहिया आयब? कनि पाहुन आ नीक से जायब, नीक से। जहिया मोन कटन बटबै के तहिया फेर बेटी आबि जेतै, ठीक? मोटर एकदम। कहलियन बाबू, बेटी के शादी बियाह हो जाय है तो अपना सासुर रहे लगी कते दिन रखथिन एता पर ही, आँय? अपन गेले, अपन ओता पर रहते नीक से। चलथिन, खाना पीना खा लेथिन। गे तोरा शादी में डीजे बजे बउगे, गे तोरा से मिलेला जान हम ये बउगे। ए चाचा, की हाल चाल हो? कत्ता से आ रहल छौ मारवा? भतीजा। हाँ चाचा। की बात बरियाती में हमरा भागल रही पहले हे ओहि दिन ए बाप के अलुआ मुर्गा से तोरा तेहन कहने छलियौ हमरा साथे यहाँ गाड़ी में मुर्गा तऽ देलका नहि अलुआ पत्ता पे ताहि दुआरे भागल भागल चलि एलियै घर भतीजा लेकिन ससुराल में हमरा बड़ा मानदान ओतै से आबि रहल छै तो चाची ससुराल गेल छला चाची के नवकी चाची के साथे चाची लऽ के गेल देखी छला। ने तू ए बड़ सुंदर ए, हे चाची लेकिन हिट भतीजा छै हमर ई भतीजा गोर लगै छै चाची ई बड़ा बड़ा पार्टी जे छै से देखियौ भतीजा लागल चाची तक केकरा के ताकी चाची लगतो रे सरवा हाँ, चाची बाची लगतो है। सासुर से अबै छियै सासुर गेल रहियै रे भतीजा मानदान केलका कि नहि हो ए कोट पेंट के कपड़ा एहि में आ ऊपरे से धोती हैया लपेटने छियै हाँ, हाँ, दक्षिणा अथी गोर लगा जाइते माटर जे छै से धऽ कऽ मुर्गा जे छै किलो 1.5 किलो मुर्गा भात हिनकर जे छै से हिनकर भौजाइ अल्लो डल्लो केने हिनकर जे बहिन छोटकी बहिन हमर सार बाप रे बाप बुझी तऽ धऽ कऽ जे छै कतऽ राखू कतऽ उसारू बड़ा मानदान इमे कथी ए गोर लगाइ छै रे भटे मारि देबो लाइट हम गोर लगाइ छै सब गोर लगाइ देन छै रे ए तऽ गोर लगाइ तऽ एगो अथी जे मोटरी में जे आबै है कन छोहरा किशमिश सेहो नहि देला बियाह के बाद देबो भतीजा आई है लू बाप के अलुआ अखन मानदान करै है हमरा सासुर में जे मानदान केलको भतीजा हमरा हमरा नहि बुझाय केकरो एते सासुर में केने हेतै दऽ कऽ ई खाउ ई खाउ ई खाउ कते खाउ देखा चाचा है जब नया नया कर कुटुम रहे ना तो ओकरा मानदान करे है जब पुराना भऽ जाए तो सार के कोनो मानदान नहीं होय भोसबा के तोरा बात मैं हमरा सब दिन सासुर में मानते रे अलुआ पर से मानता देखबा हमहूँ है का ना अपना गांव में कते के माने हमहूँ देखैत रहे छियै जब तक लोग नया नवता रहे तभी तक मानदान करे आ पुराना आवाज अहाँके नैहर में कहियो अपमान करते हमरा नहीं सब दिन मानते हमरा भतीजा के लगै छै कि जे ओकर कन्हैया के बियाह भेलै हन तेकर वाला तू कोइ रे चैलेंज लगा ला अगर नहीं तोरा कहियो अपमान केलका तोरा सासुर में तो सर के हम मुँह जे छिला 5 लेबै साल के बादो जेबै 10 साल के बादो जेबै तऽ एतबे मानदान हेतै रे भतीजा तू लगा ले चैलेंज ठीक है लगावा 500 के अगर नहीं तोरा 2 महीना के अंदर तू गेलहा अगर नहीं तोरा तखन अपमान कऽ के थाकल भागल जखन तऽ घोप देख तनु लिहा। घोप तनु ने ससुराल गेल कोनो नहीं होगा चलो कहावत नहीं छै एक दिन पहुना दोसर दिन जाऊ ना सेहे वाला बात होता तोरा बस। साथे, जा कहियो भी हम ससुराल जेबै तऽ एतबे मानदान हेतै जते आइ भेलै हन के हाँ ये हमरा छोटकी ननद के दुल्हा लगायल मोल छै छोटकी ननद के दुल्हा लगायल मोल छै मुँह गोल गोल छै बड़ा अलमोल छै मुँह गोल गोल छै बड़ा अलमोल छै गेदा गेदा कते सुंदर हमर ननदोसी जी छथिन कहाँ गेलू ये नवका कुटुम कहाँ छथिन नवका कुटुम हाँ। घर में छथिन हरदम घरे में रहै छै हम सोचने छलियै कि कनि घुमा तुमा दियै नया नया शादी भेलै या तऽ घर में नहि रहथिन तऽ बाहर रहथिन कनि बजाउ ने साथे चलबै आ घुमा फिरा देबै आ रुकू कहै छियै हुनका पाहुन गेदाय गेदाय दुनू प्राणी अलगे अलगे बैठल है की यौ पाहुन कनिया नहि पसंद यऽ की आ अइली ने देखिए खेलाड़ि के घोघ जे तनने है आ कहलहुँ की पाहुन अहाँके साला साहब कहै छथिन कि घूमे जाय ला घूमे नहि जेबै किधर जाना है घूमने के लिए अरे पाहुन गाँव घर में घुमा दे चौक चौराहा पर घुमा दे क्यों मर ले जते घुमावे ला कहाँ गेलियै हैया छी हाँ ले जियो पाहुन के घुमा चल ले पाहुन घुमा दै छी गाँव घर आ हाँ। मार्केटो सब घुमा देब हाँ सब तर घुमा देबै की ये खेलरिया बड़ा हट हट के छलियै दुनू प्राणी बैठल तऽ की करिए सटि के बैठिए तऽ सटि के नहि बैठतै आ नहीं ये भौजी हमरा लाज लगे ओकरा जरे बैठला गिदैया गिदैया सिया जरे बतियोते तऽ लाज लगैया आ जीजा जाबै छलै तऽ करै छलैया तऽ उ जीजाजी छलै ने हाँ तऽ जीजा संगे पिज्जा खा लेती पिज्जा खा ले के घर वाला से हंसते बोलते बढ़िया से रहते तब ना कहते जे हमर घर ले मानदान करैया हाँ आ एना जे हट हट के बैठबे तऽ हुनका मन में शक न हो जेतै ए मन में कथी शंका लगते अभी तऽ नया छै ने तऽ उहो सोचते नया है हाँ के ना करी का पाहुन ये हमको भारी हुआ एमे सब चीज रोपे हैं अच्छा ये पेड़ सब आप ही लगाए हो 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 हम ही लगाई है ना अच्छा साले सब ये बताओ बाबूजी कहाँ है बाबूजी छोटका ट्रैक्टर लिया है तो वह से न जोताई कर रहा है बुझा कि सारा पाहुन के लगे ये भाषा घर पर रह कैसे नहीं नया पाहुन के घुमावे ला खेती बाड़ी में पहले आयल छलै बाबू रे कथी ला लके रे पाहुन के घर पर नहीं मन लागे छलै ते लोक ले है घुमै ला बुझा खेती पथारी में घुमा जाइ छै रे कि चौक पर लऽ जाइ छी ठंडा ठंडा पियै छी ये बुझक तऽ एतऽ लऽ कऽ चलि एलै पाहुन के ये खाना बनि गेलै ये जो बौआ जो पाहुन के लऽ के खाना बनि गेलै खिया दिहे छियै। चलू पाहुन, चलू खाना पीना खा लू, खा जाउ। लऽ जइयौ आ बढ़िया जकाँ खाना खुआ देबै। हेलो भैगरथा रे, आ कहलियौ बौआ हम सासुर आबि गेलियै हन, तऽ कनि जे छै से आन्हर बिहाड़ि जे एतै तऽ कनि पन्नी जे छै भुस्सा परमे राखि दिहक। नहि रे, भऽ सकैए तऽ नहि हो एबै, 5 साल पर एलियै हन, आब हमरा ई सब जाय थोड़े देथिन। आ कहलियौ बौआ कि हमर छौड़ी जे छै से डिबिया आ छोड़ा जे छै से अड़हुलबाके जे छै से दुनूके देखैत रहिहेन। हँ हँ, दुनूके खाना पीना दऽए के आयल छै। ठीक छै, राखै छी, राखै छी। कहि देलियै ने ओकरा जे नहि एबै तऽ जे छै से डिबिया के देखैत रहतै छौड़ी के। भले कह देलियै, ओना आंधी बिहार देखे छै लागल। आ अपना सबके जाय थोड़े देतै। आ 5 साल पर मे एलियै हन तऽ गजगजा कऽ खेबै, 5 दिन रहबै। हम खाओ यो दुल्हा, खूब मटाओ यो दुल्हा, अपन चटकल चटकल गाल के फुलाओ यो दुल्हा, अहाँक बहिनी पूछत आहा, भैया सरहोजनी जी, दुल्हा छी की? सरहोजनी जी, आहा, अपन सरोज जी के ये नाम सरहोजनी, नहीं नहीं ना, हंसाबियो हे दुल्हा। बौआ। अपन सरहद जी के नाम नहीं हंसाबियो दुल्हा। हे, हट कर दुल्हा। अरे जा, बा, जा। की हाल ये सरहू? ठीक है, निया ये भौजी, गोर लागै छी। खूब खुशी रहू। खाउ ने यौ बाप रे पाहुन। बाप। पाहुन हाले खाउ खाउ ने ना, तरुआ हाले। सब, खाउ ने सब, तरकारी खाउ ने। खाउ ना। हाँ हाँ। और दियौ ने तरुआ आबि के। हाँ हाँ, लेके आबै छी। हाँ। कहलहुँ कि अपना सब जे एलियै से कनिको एकरा सबके खुशी नहि छै की? अब पता नहीं खुशी है कि दुखी है। साइर हमरा बड़ मोन छलै, लेकिन जीजा जीजा कहै छलै कि ये छोटकी छाली, हे हे लुलु लुलु। हट के रहू जीजाजी, हमर मेकअप पूरा खराब कर देलक। मेकअप खराब हो गेल? हाँ। तोरी बहिनी कहि के कुमारी में सटल रहै छल अखन। जीजा हट के रहू ना। कुसुम। हाँ। केना अहाँके बहिन झटकारि कऽ बजलै ये? उएह नया नयामे जे बियाह कऽ कऽ हम आयल छलियै तऽ जीजाजी जीजाजी कऽ कऽ भरि भरि पाँच पकड़ै छलै, आ कनि छू देलियै तऽ कते तमसा गेलै ये। तऽ कहला अहाँ गेलियै छुए लागे, छुए लागी गेली तऽ नहि कह रहू, हम जाइ छी भौजी। मार बहिन। हाँ ये दाहे, ए, कहली के एकर का जान तरुआ उरुआ हाले हाले छानि दै छै, पाहुन खाइ छथिन, हम यहाँ पर से केना जेबै? जाउ ने कनका, जाउ ने जल्दी से। हम तरुआ छानि देबै। हाँ तऽ की होतै? गोदैया गोदैया आइ अइलियै या तऽ के तऽ कनका तरुआ उरुआ छानि दे। नायका पहुना आइले तऽ हम अकेले हरानी हरानी भेल हाँ, छियै। हाँ, हे, बुझलियै? हे नवका अथी की जे कहलियै तरुआ, तरुआ जे छै से ओहिमे तिलकोर के जरूर छनब, आ 5 रंग के तरुआ। एहिके बाद ई नहि हेतै तऽ तरुआ सब छोड़ू ने, मौसे मंगा लिअ ने खस्सी ना, के मौस। एकर सुनू ना। की कहू ने? हे अखनो याद ये हमरा जे मुर्गा ओहि समय देलखिन बना कऽ, नया नया में जे हम आयल छलियै, बाप रे मुर्गा रहै कम, कथी एहि बेर रहै? खस्सी के मौस चलतै खाली। एते कथी ला बोलै छी पाहुन? नहि का पाहुन छथिन एतऽ, अपन नहि देखै छियै? आँ? शिकायत अहाँ करवा देबी सही हमरा बात, जे सही बात, ओ तऽ शिकायत तो करवा कुटुम छथिन नवका घर से ओहो कहली खेथिन। सुनू ना। हाँ। आ पाहुन के लेके जाओ, चौकी जे दूरा पर लागल है ओता पर बैठथिन जब जाओ। चलू पाहुन, पाहुन। जाओ जाओ। अरे एतऽ लोक बेच सब छै ने, हम एतै बैसतियै साढ़ू नौ भौजी में। कैला बैठाबै छी ओकरा कतौ? पाहुन खाय छथिन हियाँ पर हल्ला चिल्ला होतै तऽ नीक लगतै? पाहुन की कहथिन जे हमर सारू चलू ने यौ पाहुन, डेढ़ दरवाजा पर बैसै छी, अगने में जी टिकै या। अरे आब उ पूर्ण कुसुम दरवाजे पर छी, चाय शरबत सब कनि पठबै आउ। ठीक छै, जाउ ना। जाओ करके तरुआ हाल से छान के लाओ, तरुआ खत्म भेलै, जल्दी जाओ, जल्दी जाओ, वहाँ जाओ, जाओ जल्दी चुल्ही तर जाओ। अहाँ एतऽ बैसू, दुकान पर ने एगो स्टाफ के देने छियै आ देखै लए जाइ छियै कनि। सुनू ने, कहलियै कि जे अंगने में बैसतियै ने सब जे छै सर कुटुम, एतऽ कहाँ कोइ छै, केकरा से बतियेबै? एतऽ बैसा देलहुँ बथान पर। ताबे बतियाउ ने ककरो से, मोबाइल छेबे करा, उएह मे देखू। कहलियै कि जे एगो ठंडा के बोतल मंगाउ ने, जे छै से ठंडो सब पीबै ने शरीर में, कनि दूर से एलहुँ, दूर सब बस में तते धक्का मुक्की भेल हन जे पूछू ने। अच्छा जाइ छी ने दुकान पर तऽ उम्हरे से हम नेने आबे एगो। अच्छा, जाउ। ओहि लए कोन बात छै? जाउ नेने आउ। ठीक छै, हम जाइ छी। बुझक तऽ बथान पर बैसा देलक हमरा। हैं पहिला पहिला बेर जब विवाह के बाद जे पहिला बेर सासुर एलहुँ, इम्हर से आउ पाहुन, इम्हर से आउ पाहुन, इम्हर से खाइ लए, इम्हर से पियै लए, असल चाइयो पानि पूछै लए नहि आयल। एगो बतहा सार हमरा बैसा कऽ ओ अपन दोकान चलबै लए चलि गेलै। ई नवका साढ़ूमे सब लागल छै। बुझक गोर बेइज्जती भाई। हम सबसे परेशान हम गोर तऽ बेइज्जती। ट्रैक्टरे लए के ए बाबूजी। हाय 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 हाय, अहाँ लोक छी कि जानवर छी यौ? हाय, ये ना कहू लोक केलकै हन। हम एहि दुआरे हिनका कहलियै बैसै लए कि एतऽ एको गो कोनो काग पंछी नहि छै जकरा से हम बतियाइ। हाय, हमरा एतऽ एते लोक के फुर्सत है जे अहाँ लग बैस के बतियेतै? हाय, यौ की के बताबू अहाँके, एगो ट्रैक्टर लेलहुँ छोटका, हाय, एक तऽ नट ओहि के हरा गेलै आ 12 नंबर 16 नंबर रिंच से चोरा लेलक ट्रैक्टर में से। अरे 12 नंबर 16 नंबर बाद के बात छै। 5 साल पर एलहुँ हन, एते दिनके बाद एलहुँ। अहाँ सब एको बेर नहि जे कोनो तरहके जे बात विचार। पहिला पहिला बेर एलियै, कतेक आगत भागत भेलै। अखन सब आदमी ओहि साढ़ूमे जे छै से लागल छै, हमरा तरफ कोइ नहि झुकाव दऽ रहलै हन। आँय, कहले कि जे कनि चाय पानि सब मंगबाउ ने। बैसल रहू, चाय पानी के अहाँ पड़ल। हमरा अपने खेत में मरुआ बाग करब से हमरा नहीं भेल अखन तक। अहाँके चाय पानी कतऽसँ हम आनि के दू? चुपचाप बैसल रहू, हवा पुरवा पछवा लागै छै लगबैत रहू, हम देखै छी। बुझो बुझक जे छै हमरे 4 गो बात कहि कऽ चलि गेलै। भौजी, अहाँके बड़का पाहुन कुछो न खैले छथिन, तनिका खाना पीना ओकरा दियौ ना। हाँ, हमरे खाची बाजा जाओ, खाची बाजाओ ना। हमरा 24 घंटा खाए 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 के कने भरि दिन हम टोकरा चढ़ेनी रहियै। आँय, ओन्नी से कर कुटुम चलाबै छै, ओन्नी से चलाबै छै, मरि चराइ छी करैत करैत हम भरि दिन। आँय, हम ही मना कऽ देली भौजी कि चलू हमरे नैहरा में खाएम पियम, अहाँ एना कैला बजै छी भौजी? अहाँ के बियाह शादी भेल तऽ करते करते हम परेशान भऽ गेलै। छोटकी के बियाह शादी भेलै, ओकर करते करते परेशान भऽ गेलै। आँय, कथी है सब दौड़ के चले तऽ हियां पर अथी होटल खुलल है, बना बना कम दैत रहे, भरि भरि दिन खियाबैत रहियै। कैसन बात बाजै छी? अगर जे हमर घरवाला सुन लेतै तऽ कथी कहतै? कथी कहत अहाँके घरवाला? कोन अहाँ से हमरा कहि काल छली जे अबै छी तऽ खाना पीना बना कऽ रखब? आँय, जे खाना पीना बनै छलै नैका पाहुन के दे देली, खा पी लेलकी, आब कुछो नहि छै घर में। भौजी, दियौ ने ओकरा खाय लागी कुछो, भूखले आयल है। अच्छा ठीक है, अहाँ कहै छी तऽ हम दी अबै छी खाना। जाउ, जाके अहाँ बर्तन बासन सब मिज लो, अगना घर सब बाहर लो। दाइ गे दाइ, जे भी खाना पीना बनेने छलियै यऽ से तऽ छोटका पाहुन के खिया देलियै, किछु तऽ घर में बचले नहि है, तऽ कथी दियै हम खाय ला? लोक सब झूठे कहै छै कि हमरा सासुर में बड़ा मानदान होइया। अरे मानदान होइ छै लेकिन नए नए में, आ जे चाहतै जे सब दिन जायब तऽ एके रंग हैत से नहि होइ छै। आइ देखो, आइ जे चौकी पर कुत्ता सुतल रहै छलै, भौंकैत रहै छलै हन, से चौकी पर पड़ल छी। एगो कौआ काठी नहि अंगना से जे चाय पानि लऽ कऽ ई के एलै? हैया खाइ लए लऽ कऽ अहाँ एलै। लिअ, खा लिअ। नहि नहि, ठीके छै। गाना कि हमरा सासुरमे मानदान नहि बुझक। मासु भात आइ बनलै, पहिला बेर मुर्गा भात खेलियै। भतीजा पूछतै, गाँव जेबै तऽ कहबै, रे भतीजा, हमरा सासुरमे बड़ा मानदान होइया। लाउ दियौ, गरमे मासु भात छै की? लिअ, खा खा लिअ जल्दी सनी। हम सोचै छी अहाँके भूख लागल होय तऽ कथी करियै। करिते करिते बुझाइया देह हाथ हमरा एकदम टूटल जाइया, बुझलियै ई पाहुन? रौतका रोटी बुझा रहलै हन आ नून आ मरचाइ। सरोजनी, ई हमर छै खाना कि कोनो जोन हरबा के छै? ए, पाहुन, अहे के छै खाना। खाना जे बनेलियै या तरकारी सब में सब भाप फेकै छै, खटान खटान सो जे मके दालि खटा गेलै, सब्जी खटा गेलै, भात अरुआ गेलै। हमरा ओते नहि सुनाउ। हमर का नाम कि ई खाना हम खेबै? अहे खेबै, अहे ला लैलहुँ हँ। हँ, अहाँ कथी कहै छी पाहुन? करिते करिते पूरा देह के नस नस टूटैया। हाँ, बुझाय दा, बाप रे, दम नहि लियल जाइए। की कहै छी? हमरा ई कहू, हमरे खाय घड़ी में जे छै से फेफना गेलै उ सब्जी हाँ। अरुआ गेलै भात। ए, खा लिअ जल्दी से, खा लिअ पाहुन। ये सरोजनी, इम्हर आउ। कथी कहै छी पाहुन? कहू ना। हमरा से अगर भनबो के ये, रिश्ता रखो के ये, तऽ कहियो कुटुम ठीक, आ नहि तऽ हमरा कहि दिअ कि आइ के बाद नहि आयब, हम नहि आयब। ई पकड़ू। ओहे कहियो का कोन बेटवा डाही सब है, बेट खौकी सब जे 12 मास 36 दिन खूबे छान जगह कर कुटुम के खियातै। आँय, हम सब मर जा, जमीन जथा बेच लू, घर घरारी बेच लू, आ यहाँ के खाली मास्टर के आ ये दुखाय। नई का नया नया हम छलौ हन, अलो मल्लो एकर काजू के खीर खाओ तऽ एकर खीर खाओ, हलुआ अथी गाजर के खीर खाओ, इम्हर से माउस रे भात रे अथी की कहै छै, की कहै मुर्गा के बनै छलै, बिरयानी बनै छै, आ अखन ई तरह के बात। सबके समय होय है। नया में छलिए तऽ जे भेल से खुएली पिएली, आय अकमान नहीं आ ना अखन कैले। जे छै ओ सारू के लेल कतऽ से आबि रहल छै ओते रंग बिरंग के अरे खाना? नया कुटुम छथिन, नहीं नहीं बियाह भेलै या, ओकरा नहीं खुआबी में तऽ अहाँके खियाओ? आय की कहते नहीं का पाहुना, अहाँ घिना रहल छियै। पाहुन जे सुनते तऽ की कहते, केहन है का हमर अथी सारू? आय पर चट्टा ई लिअ, हम पानिओ पी कऽ रहि जायब। जाउ। अरे खा लू ना, कथी कहै छियै? हाँ, कहै छी ना जे खा लिअ। हाली हाली मिरचाइ काटले जाओ आ रोटी में मोड़ले जाओ, गुप गुप खैने जाओ। हाँ, हम जाइ छी, बुझलियै? खा लिअ, खा लिअ आराम से। मरबै बुझक बुझक, ई लोको सुनतै तऽ की कहतै? देखक तऽ एना तऽ हमरा घर पर में हमसब हरबाहो चरबाह के एहन नहि दै छियै जेहन खाना हमरा ससुरारि में मिलल। ई सार के बुझाइ है तेल जे छै से तेल में एकरा। यै एलहुँ अहाँ, बैसू इम्हर। ई अहाँके नीक लगैया ई हमरा जे देलक हँ रोटी आ नून मिरचाइ? अपना हमरा घर पर में जोनो बोन केहन खाना दै छियै अपना सब? ये केतना तो कहली तब भौजी ओ अहाँके खाय लागी देलक हँ। अरे बहिनी, पकड़ ई खाना पकड़। कतनो कहलक हन, कथी कहलक हन, हमरा खाय ला घर पर रुपया नहीं है जो हम एतऽ जे अथी करब। आय चल चल बतिया, अपना घर पर चल चल। बुझि गेलियै गई जे केकरो कोई नहीं है, केकरो कोई नहीं। मिल गेलै ले, बाबू। मारि देबो, मारि देबो। हट हट। हाय या। कैची देबो तऽ कैची देबो, एकरे मारि देबै हम। जा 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 जा। हे हे पाहुन, पाहुन, देख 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 जा जा। हे हे आई रो ये। मारि देबो, मारि देबो। हे बाबूजी मर जेतै। अरे की भेलै पाहुन? अरे पाहुन मर जेतै बाबूजी। भोग मारबै। अरे पाहुन पगला गेलै का? पगला गेलै का पाहुन? हां। हाय हाय, माथा ता अहाँके खराब हो गेल। अहाँ सनै गेलहुँ, बबुआ गेलियै पाहुन यौ। जा जा जा, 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 जा। चल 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 चल। की भऽ गेल यौ? किया यहाँ के एना मुँह भऽ गेल? ई रोटी, ई रोटी हम खेबै आ नून मिरचाइ, रोटी नून मिरचाइ। की भेल? एते बेस्ती हमरा सासुर में बजा कऽ। चल, हमरा कहि दे तू हमरा आ जे हमरा सबके नहि खुआबऽ के उपाय या नहि तू हैं? आइ हमरा जे छै से बजा कऽ एते बड़का अपमान हैं? ई एकरा सबके जे देख तरुआ भुजुआ खाइया आ हमरा सलाहिया जे छै से रोटी नहि। अरे हम भी कभी नए थे, साला मुर्गा दे रहा था चारू बगल से हमको। पाउन ई खाओ, ई खाओ, कोच कोच को दे रहा था। पाहुन, उ समय छल अहाँके, अहाँके समय छै। दो छाती के। जब नया चलिए तऽ मानदान केलहुँ। है तऽ आब कथी लोक हम नहीं, आब हम लोक नहीं। शुरू हो गेली अहाँ, एते मुंह से बोलबै तऽ मुंह से जीव निकल के। अरे आब जे चाहबै उहे नौ तरुआ छह भुजुआ हमरा भुज के दिया से उ आब नहीं मिल सकैया। जे मिलल से खा लैतहुँ। एगो है, हो हल्ला करै के। एगो एते अपमान नहीं हेबाक चाही। 1.5 घंटा, 2 घंटा, 3 घंटा से तऽ पड़ल छी सर, चाय नहि, पानि नहि, कोनो चीज नहि। की चाहै छियै? हम सब काम धंधा छोड़ के अहाँके आ चाहिए तब- पानी पीबै जाबू। थूको फेकै लए नहि बेटा। अरे जाओ ना, हम सब एला तऽ काटि देबो तोरा हम। आहिरो बा। चल के मौगी चल। अरे पाहुन, हट। रुक जाओ ना, बना दै छी मांस भात, खा के जा। चौपा बुझिया। पाहुन, पाहुन, हे, कहियो नहीं टपना यहाँ। बना दै छी मांस। बस। जिया जी। नवका पाहुन के मानदान आ पुरना की अपमान। जीजाजी, तोरी बहिनी कहि के पहिले जीजाजी जीजाजी आ से भेलो तऽ शायद तू बिसरि गेले। चल। पाहुन। पाहुन, मांस भात खा। हट। माछ आनै छियै हटिया पर से। हाँ। पेठिया पर से माछ आनै जाइ छै। मारि देब हम। चल, कहियो नहि आब अहाँ ओतऽ थूको दै लए नहि। थू। देख लेलियै दर्शक बंधु, देख लेलियै, एहन कहिया अपमान हेतै सासुरमे? नया नया आयल छलहुँ, ले तरुआ, ले भुजुआ, ले मुर्गा, ले मसल्ला हैं, आ पुरान 5 साल के बाद एलहुँ, 4 साल के बाद सर हम एते गिरल बथान पर हमरा देत। सब तुम्हारे वजह से हुआ। तुम ही ने बोला कि चलो नहिरा। कहे आएंगे थूक फेंकने यहाँ पर में, मूतने के लिए नहीं आएंगे सर के खराबी पर में तब। सब बंधु, अब आए हैं सब कहियो पाहुन पर के सब दिन जे नौ तरुआ छह भुजुआ जे भुज के देतै से पार लगतै? कहियो ने पार लग सकैया, केतनो मातबर किया नहीं रहे। आँय? अरे नया नया में बुझलियै सर कुटुम्ब एलै हन, ओकरा मान सम्मान करै छी, तरुआ भुजुआ भुजि के दै छियै। आँय, ला माछ रे, ला मीट रे, ला मुर्गा ले। आँय, दी पाहुन एलखुन तऽ पाहुनके खिया। आब जे चाहबै सब दिन हमरा उएह वाला बाबत रहे से कहियो भऽ सकैया? कहियो भऽ सकैया? आँय? ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी। देखलियै छोट छोट बात खातिर केना खिसिया गेलखुन। तऽ एना अहाँ सब नहि खिसियाएब। आब जे चाहबै पुरान भऽ गेलहुँ आ अखन तो हमरा नवके जकाँ मानदान करए तऽ कहियो करत सासुरमे? कहियो नहि करत।